नहि नमस्कार, नहि प्रणाम। मजबूरन हमरा अहाँ सबके बीच फेरसँ एगो अभद्र भाषा उपयोग करऽ पड़त। किया करऽ पड़त तऽ अहाँ सब बुझि गेल हेबै। एखन हम आमक गाछीमे आयल छलहुँ हेँ मज्जर देखऽके लेल कि गाछ सबमे मज्जर भेल अइ कि नहि भेल अइ। लेकिन एलहुँ हेँ तऽ सबसँ बड़का दुःख भऽ गेल हमरा गाछीमे कदम दैत आओर गाछीके तरफ देखैत, किएकि मादर चोद सब केओ हमर गाछ काटि लेलक हँ। आब कहू, अहीँ सब कहू, बताउ हमरा, यदि ककरो हम यदि कतहुसँ नुकाकऽ यदि आ कतहुसँ यदि हम पकड़ि लेलियै ओकरा, यदि ओकरा हम टाङ्ग हाथ तोड़ि देलियै, यदि ओकरा हम मारि देलियै, सहीसँ मर्डरे कऽ देलियै, बुझियौ ओकरा हम जानसँ खतम कऽ देलियै, तऽ ओकर जिम्मेवारी के लेतै? ओकर जिम्मेवारी ओ खुदके खुद लेतै। हम ओहि दुआरे पहिले अहाँ सबके वीडियोके माध्यमसँ जानकारी दऽ देबऽ चाहै छी कि देखियौ भाय, यदि गाछी नहि आयब तऽ गाछीमे अहाँके नुकसान झेलऽ पड़त। एहि लए झेलऽ पड़त कि हम झेल रहल छी, एहि लए झेल रहल छी, आइसँ 10 साल पहिले भटरेके लोक, भटरेके लोक, हम नाम कहब, भटरेके लोक हमर मोइनपर जे गाछी रहए ओतऽ लगभग सबमे 10-12 टा चहके गाछ आओर तिलबाके गाछ काटि लेलक। तऽ ओहि समयमे एतेक सोशल मीडिया नहि रहै छलै, तऽ नहि वीडियो वीडियो केओ नहि बनबै छलै, तऽ एहि सबके लोक ओतेक ध्यानो नहि दै छलैए। लेकिन एखन सोशल मीडियाके जमाना छै, तऽ सोशल मीडियाके द्वारा जानकारी दऽ देबऽ चाहै छियै सब आदमीके कि भाय देखियौ जे गाछीमे हमर जे ओ जे गाछ देख रहल छियै कटल जे छै, हुए देख सकै छियै अहाँ सबके सामने ओ गाछ कटल छै। ओ गाछ जे कटल छै ओ बुझियौ कमसँ कम 2 हाथ ऊपरसँ कटल छै। आ ई गाछ के कटलकै सेहो बतबै छी। ई भटराके जे जतेक भी लोकल आदमी अइ भटराके इर्द गिर्दके, हम सबके बारेमे नहि कहि रहल छी, किछु भटरा पर एहन मादर चोद सब चोर उचक्का अइ, भटरा पर किछु एहन मादर चोद चोर उचक्का सब अइ जे अहाँके गाछीके नुकसान करत। एहिसँ पहिले 10 साल पहिले बतेलहुँ हेँ जे हमर मोइन परके गाछीके चह तिलबा सब जे कटलक 10टा गाछ, ओ भटरेके लोक रहए, बुझि गेलियै। ओकरा हमसब अपना आँखिसँ देख लेने रहियै, ओकरा जाकऽ ऊपर बहुत किछु कहलियै, लेकिन लास्टमे की होइ छै, जब तक ओकरा अहाँ किछु एहन प्रूफ नहि देबै, ओहि समयमे ओतेक सोशल मीडिया नहि रहै, ओहि समयमे तऽ अहाँके फोटो नहि घीच सकै छलियै, आँखिके देखल आदमी झुठला देलकै, ओ तऽ झूठ बना देलकै। लेकिन एतऽ जे हमर गाछ काटि लेलक हँ, देख सकै छी अहाँ सबके सामनेमे देख सकै छी जे गाछ काटि लेलक हँ, ओतौ जाकऽ अहाँ सबके देखाबै छी गाछ जे हमर काटि लेलक हँ। आब ओकरा हम धोखा धोखीसँ यदि कतहु पकड़ि लेलियै नुकाकऽ, आब बुझियौ हम गाछीमे जरूर कतहु ने कतहु हम नुकाकऽ ओकरा सबके पकड़बै, आ यदि कतहु ओकरा सबके नुकाकऽ यदि हम पकड़ि लेलियै, आब बुझियौ ओकरा सबके यदि हम मर्डर कऽ देलियै, मारि देलियै जानसँ, तऽ ओकर जिम्मेवारी के लेतै? ओ खुद लेतै, कि हम नहि लेबै ओकर जिम्मेवारी, हम नहि लऽ सकै छी, किएकि ओकरा हम माधरचोद हमर गाछीके नुकसान केलक हँ, नुकसान पहुँचेलक हँ, तऽ हम किछु कऽ सकै छी, हम मारि सकै छियै, मर्डर कऽ सकै छी, किछु कऽ सकै छी। पहिला नम्बर बात। दोसर नम्बर बात जे गाछ काटऽवला के, गाछ अहाँ काटि नहि सकै छियै जब तक गाछ सुखायल नहि छै। ई हरियर गाछ, ई एते सुन्दर गाछ जेकि एहिमे आम फड़ै छलै, कमसँ कम ओ आमके एगो साइज होइ छलै आधा किलो 1 किलोके, ओ बड़का बड़का आम होइ छलैए। ओ आमके गाछ हमर काटि लेलक हँ। आ एतबे नहि, बहुत ज्यादा गाछीमे गाछ सबके नुकसान पहुँचेलक हँ, बहुत ज्यादा। आ ई कतहुके नहि, ई भटराके आदमी अइ। हम गाछीमे ठाढ़ भऽ कऽ कहि रहल छी, भटराके आदमी अइ, भटराके आदमी हमर वीडियो देखत, ओहि लए नहि, वीडियो देखत, लेकिन भटराके किछु एहन चोर उचक्का किछु अइ, 10-12 गो एहन चोर उचक्का सब जे अइ से माधर चोर सब गाछ काटि लै छै। ककरो यदि गाछीके गाछके नुकसान पहुँचाबै छै तऽ ओकर की सजा हेतै, ओकर की दण्डी हेतै, ओकर की अपराध हेतै, से ओ सब कनिको बुझि नहि रहल छै। आ धोखा धोखी सब बुझियौ बाइ मिस्टेक यदि पकड़ाओ गेलै तऽ ओकर की हाल हेतै, की हरकत ओकरा साथे करबै से ओकर दादा आओर ओकर 7 पीढ़ी नहि बुझैत हेतै। ओकरा छठी रातिके जरूर दूध याद दिया देबै मादर चोदके, रण्डी चोदलके जनमलके। ऊपरसँ ई भटराके जते भी लड़का सब अइ सब एहि गाछीमे एतऽ क्रिकेट खेलै छै। एतऽ सबके क्रिकेट ग्राउंड छै, जेकि क्रिकेट ग्राउंड नहि छै, लेकिन चलू खैर कोनो बात नहि छै, क्रिकेट चीज छै, खेल कूदके चीज छै, तऽ चलू कतहु खेल कूद लै छै, ओहि लए नहि मना छै। आम मजरलो रहै छै तखनो ओकरा सबके खेलऽ कूदऽ लए नहि मना दै छियै, खेलऽ कूदऽ दै छियै। गाछीमे बच्चा सब कहाँ जेतै, खेलतै कूदतै, ठण्डा जगह छै। लेकिन आब एगो बात कहू, यदि ओकरा सबके खेलऽ कूदऽ दियौ आ खेलऽ कूदऽके साथ साथ यदि गाछीमे एहि प्रकारके नुकसान पहुँचेतै, एहि प्रकारके यदि नुकसान पहुँचेतै कतहु गाछीमे, तऽ कते देर लोक बर्दाश्त करतै? ताहि दुआरे सतर्क कऽ रहल छी कि भाय केओ गाछीमे आब हमरा क्रिकेटो खेलैत नजरि नहि अबिहेँ, नजरि अयबेँ तऽ कसम खा कऽ कहि रहल छियौ कि तोरा मादरचोद हम एते मारि मारबौ, एते मारि मारबौ, भऽ सकै छौ तोहर मर्डर भऽ सकै छौ, ओते जगहपर मौतो भऽ सकै छौ, किएकि हम आब बर्दाश्त नहि कऽ सकै छियौ, किएकि हमरा एगो नुकसान नहि भेलै, हमरा गाछीमे 75 गो नुकसान भऽ चुकलै। आ तोरा सबके बार बार ई चीजके समझ, तू सब यदि गाछीमे क्रिकेट खेलै छेँ तऽ तोरा सबके ई चीज मालूम हेतौ कि गाछ के कटलकै। तऽ इएह हमरा तू गाछके आदमीके नाम कहि दे जे फल्लाँ आदमी तोहर गाछ कटलकौ हँ, आ नहि तऽ तू सब भाय गाछीमे क्रिकेट खेलऽ नहि अबिहेँ। आ धोखा धोखीसँ यदि ककरा बाइ मिस्टेकोसँ यदि गाछीमे हम बैसलो ककरो देख लेबौ तऽ ओकरा हम बुझी मर्डर कऽ देबौ। साफ मर्डर कऽ देबो। आ एकदम हम बता रहल छियौ, सूचित दऽ रहल छियौ वीडियोके माध्यमसँ, आ मर्डर कऽ देबो, ओकर जिम्मेवारी किछु नहि लेबो, किएकि हमर गाछीमे गाछके नुकसान भेलै। तऽ एते चीज तऽ हम तोरा सबके साथ जरूर करबो। टाँग हाथ तोड़ि देबो, पैर हाथ बढ़िआँसँ तोड़ि देबो, आ जै दादाके जै बापके बजबऽके हौ, जै ककरो बजबऽके हौ, ओहि मादर चोतके बजाके लऽ अबिहेँ हमरा लग, आ कहि दिहन जे अंकितवा तोड़लक टाँग हाथ, अंकितवा मारलक है। अंकितवा किया मारलक है? जे अंकितवाके गाछीमे एहन प्रकारके गाछके नुकसान भेलैए, ताहि दुआरे अंकितवा मारलक है। ताहि दुआरे मादर चोत सबके सतर्क कऽ रहल छियौ जे सम्हरि जो। तऽ आउ, अहाँ सबके बगलसँ देखाबै छी कते नुकसानी भेलैए। ई देखियौ, एहि प्रकारके गाछके कते हाइटसँ जाके कटलकै। कमसँ कम ई 2 2सँ 3 हाथके ऊपर जाके गाछ कटलकैए। ओहिके बाद अहाँके ओतऽ एगो गाछ छै, ओहि गाछके कटलकैए। ओहिके बाद अहाँके देखियौ, एगो ओतऽ गाछ छै, ओतऽ के कटलकैए। ओहिके बाद देखियौ, ओतऽ गाछ छै, ओतऽ कटलकैए। कहू, एते गाछीके गाछके उपटेलकैए। आब कहू, धोखा धोखीसँ यदि कोनो माधर चोतके हम पकड़ि लेलियै, तऽ ओकरा हम दिन ने खराब कऽ देबै, ओकरा हम मारिए ने देबै, ओकरा हम मौतेके घाट ने उतारि देबै, ओकरा हम भगवान घरे ने पहुँचा देबै, ओकरा हम राम राम सत करा देबै, आ ओकरा इएह जगह पर ओकरा हम मुक्तो करा देबै, आ इएह जगह पर मारि कऽ माधर चोतके जराओ देबै हम अपने गाछीमे, आ ओकरा जीवन भरिके लेल हम कहानी ई बना देबै कि ककरो गाछीमे गाछ काटऽके मतलब की होइ छै। तऽ एतऽ अपन एतऽ ब्लॉग एंड करै छी, आओर एहि ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा शेयर करू, कमेंट करू, आ ओहि मादर चोत तक जरूर पहुँचाउ जे हमर एगो गाछ कटलक हए। बुझि गेलियै? ओकरा एतेक चीज मालूम पड़ि जाइके चाही जे कोन बापसँ हमरा भेँट भेल हए। तऽ चलू, एतऽ यदि ब्लॉग नीक लागल हुए तऽ शेयर जरूर करब। नीक तऽ नहिए लागल हैत, किएकि एहिमे अभद्र भाषा हम उपयोग केलहुँ हेँ, आओर हम पहिला बेर कोनो भी ब्लॉगमे अपन अभद्र भाषा उपयोग केलहुँ हेँ, किएकि मजबूरन हमरा उपयोग करऽ पड़लै। अहूँ सबके यदि गाछीमे एहन हाल होइए, तऽ अहाँ सब एकबेर जरूर अपना अपना गाछी जाकऽ जरूर देख लिअ, किएकि अहाँके अगल बगलके जते भी लोकल आदमी हैत, ओ अहाँके गाछीके जरूर नुकसान पहुँचायत। तऽ हमर गाछीके एहि प्रकारसँ नुकसान पहुँचेलक हँ। आब हम ओकरा छोड़बै नहि, ओकरा बकसबै नहि, ओकरा हम चोराकऽ या नुकाकऽ कतहुसँ ने कतहुसँ जरूर पकड़बै।